मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, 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 हो हो कालोली। हेलो ए बौआ, हाँ आ न ये राखी के दिन है, सबके बेटी अबै छै दूरा पर तऽ बढ़िया लगै छै घर दुआर। आ न ए बौआ छोट है ने। हाँ तऽ केना अतै बौआ छोटका नाहिए टाके, बौआ के लऽ के केना गाड़ी में अतै, मारे भीड़ रहै छै। अच्छे सुन न, भाइये के पठा देतै। आ सुन न, अब भैया के पठा दै छियौ। हाँ भैया के पठा दे, लाओ। अच्छा लू अहूँ कनिका बतिया लू। बौआ नीमन से छा, बौआ नीमन ह। अच्छा हो, हम भाइये के पठा देबो, अबै छै बौआ घूमि के तऽ नहि चिंता कर, बढ़िया से रह नीक जकाँ, बौओ के बढ़िया से रखियो आ नीमन से रह। अतो अबै छै कि नहि भैया अबै छौ तऽ हम कहै छी से जाई दीदी ला, बुझला? हाँ ठीक है। खाला भात? हाँ खाला भात बढ़िया से, आ बौओ के बढ़िया के झाँपि तोपि के दियो, कपड़ा लत्ता सफा से रखिया, बुझलो? आ तोहू बढ़िया बढ़िया चीज खइहा से ताकत होतो, आ बौआ के दूध होतो। अच्छा नीमन से रहिया बाबू, की शुभ आशीर्वाद। मिठाई लाबऽ गेलै आ गेलै अखन धरि लऽ ले। देखै छी हमर भाई भौजाई होती भोरे से हमर पैरा तकित होती, एकरा तऽ की जाने गेली, जतऽ जाइ छी ओती साँझ आ ओती बिहान होइत रहै छी। एकरा अही ला पिता जाइत रहै छी तऽ कहैत रहै छी अहाँ तऽ ठोकरी पिताइले रहै छी भलू, आ लेट भऽ जती तऽ हमरो भूख लागि जती ने, केना बिना राखी बन्हने भाई के हम खायब। एक रत्ती नहीं बात रहै छी बुझैत, कोनो काम अढ़ा दै छी सेहे हमरा बेकार बुझाइत रहै, अपने आप सब काम करऽ पड़लै। एकरा भरोसा पर कहियो नहीं टाइम पर कतू जायब आ नहीं टाइम पर आयब, हम देह जरि जाय रहे। जाहि दिन पबनी तिहार रहतौ ताहि दिन तऽ और हमरा मन जरा के धऽ देती। बौआ हाँ पहिने बहिन घर जा। हाँ फोन आयल छलै। हाँ फोन केने छलियै? हाँ छोट बौआ लऽ कऽ केना अतै? आ राखी बनवा लिया। हाँ बन्हा लिया, भूखले है। ए भूखले तऽ ठीके छै, तब हम जाइ छी। हाँ आ बन्हा लेबै। हाँ आ चलि अबै। आ मिठाई उठाई कनिका कीन लिअ। होते लेने जेबै ने। हाँ हैं आ लेने कथी जेबै, आ कीन लिए ने। हाँ तऽ ए, जा। बड़ बढ़िया बात बड़ है। बढ़िया। जा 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 पहिने पहुंचा दहो, पहिने बनवा लिया राखी तब कोनो काम करिहा। हाँ बहुते इंतजार करे छो। आ ओ भूखले है तऽ हमरा जाय पड़तै। हाँ हाँ, भूखले है। लड़कोरी है। से तऽ हम बुझलियै, ठीके छै। होते हम कोनी गेली आय कतऽ गेलै? ए, घरे में होतो की? घरे में है के है, कहाँ गेला? आबो ना। सुनू ने। कथी? बौआ के हम छली फोन केने। हाँ तब हमरा जाय पड़तै, हम कनि जाइ छी, भूखले तब हम राखी बना के अबै छी, तकर बाद अहाँके नैहरा छी। ओ भूखले हम खैने छियै, हमहूँ तऽ भोरे से भूखले छी। अबै छी तऽ लऽ जायब ने अहाँके। नहि पहिले हमरा लऽ चलू। अहाँ बात केला नहि बुझै छी? ये हमरो भौजाई जेतै अपना भाई के बान्ह, ओकरो लेट होइ छै। नहि नहि अहाँके एक सवेरे पठेलियै लाबऽ लागी ओहि दुआरे, तऽ ये तऽ लेट कतऽ कऽ देलियै? लेट कतऽ कऽ देलियै? एखन तऽ मिठाई के दुकान में जाके देखलियै सोझे लाइन लगै छै, एखन घंटा लाइन लागऽ पड़ै छै। से हम नहि जानै छियै, हमरा चल। कोरी है जाय दहो। हमरा बान्हा देतै वही में अपन चलि जेतै। केना भूखले रहतै? अरे अहाँके कनिका दूर जाय पड़तै, लग में छै, हम तुरंत जाइ छी। कते टाइम लगतै मोटरसाइकिल से जाय में? नहीं, पहिने हमरा लऽ के चलू। मुश्किल से 10 मिनट लगते, कनिया जाय दहो ना। कैला हमर भाई छले भोरे फोन कइने, पहिने हमरा लऽ जते। अहाँ तऽ कोनो बाते नहि बुझै छी, साफे कुछ बात नहीं बुझै छी। अहाँ बुझै छियै? ठीक नहीं बनहती राखी हमरा भाई के, जाओ अहीं जाओ, नहीं हम जी दे त केना करी है हैं उलेर कोरी है केना रहतै? कथी करबी, घर में 8 बजर खसा देतो। तो अब की करबी कही, अब नहीं जेबी राखी बाना? ओकरा बाद में बांध देबी त नहीं होते, जब बाद में आय के दिन है ना त केना क क काल बनतै? देखियो त कोन 10 मिनट तक लगतू जाएबा बांध के चलि आबा त नहीं होतो। ओ बा ओ एम्हर जाइ छी त उ की करू, हमरा त माथा हमर काज नहीं करै छु। कथी कहै छियै, जाबे कि नहीं कि हम सब चीज खोल खाइ लू, तैयारी भेल छी से? रुकू ना, रुकू ना। जे माथा काज करू से हम नहीं जानै छी। पहले जो बांध के अभी ओएसे लगे में है, माथा काम नहीं करै छु तोरा। भूखले है या देखिए लड़कोरी केना वो भूखले रहतै हैं? माय सुन कहै छी, एकरा पहिने पहुंचा दै छियै आ तेकर बाद पहुंचा के आ वही लके मोटरसाइकिल लके बहिन ला चलि जेबै। ओकरे जिद करबी आ ओकर नहीं, उ लड़कोरी भूखले तब रहतै जो पहिने ओकर। ये कथी कहै छी, जाब कि नहीं? नहीं जो ओतऽ पहिने देख लियौ। की करू, माथा काज नहीं कर रहल है, हमरा दिमाग नहीं खराब कर जाय छै। नहीं जाबे त बुझबै नहीं, देख लेबे अहाँ पहिने हमरो खेलाई, हमर भाई के नहीं जाबे त नहीं, हम फोन क क कह दै छियै जे नहीं जा। चुप रह, माथा काज नहीं करै छी कहाँ अपना। ए पहिने वो हमरा बेटी के बांध के आओ ऐसा कहै छलियै भैया बांध देतै तब खायब हम। खाय। आ बच्चा छोट है। भैया बांध देतै कि भैया के बांधतै? भैया के बांध के खबै। हां से कहै छलियै। से कहलकै। अब बीच में कहीं बोला जाए हमें बेसी बात, पहिने बांध आब जा, पहिने वही जा। कथी हमरा कहै छी नहीं जाबी हम, छोड़ दी ता। की करै छी कुम्हार से तोही बुझ जो ना। हम कथी बुझू, वो सब दिन तू ओकरे बात कर। आज जब बरिस दिन के पबनी है तू आइ नहीं जेबी, सबके भाई अलै सब बहिन गेलै, ओकरा छुट्टी न है, ओ लड़कोरी है, ओ अतै केना? नहीं, सबके भाई बहिन अलै, हमरा थोड़बे भाई से सब दिन अहीं सबके जिद रह। ताले एनी झगड़ा करता ले उ बन्हा के चलि आयल रही। नहीं जाब कि नहीं जाब यहाँ हमरा लक? ए नहीं जब तक किनियो नहीं जो बैठ आई घरे में। हां त ठीक पहिने है, उन्नी जाई हवे, पहिने इनी जो। हम जाइ छी सुति रह, बुझ लेबै हम आइ नहीं गेली राखी बान्ह त घर में घरे रहती आई। सबके कोल्हू में धऽ दे तू आ पेड़ दे तेल ले जे राति रह। ए किनियो जते ते एके बगल न जते पहिले। हाँ, ई लग में है 10 मिनट लगते। कथी सोचली, जल्दी जल्दी कहू ना, की विचार हबे? ये बात बुझ जाओ ना। नहीं हम सुनै छी किछो। तुरंत मोटरसाइकिल से गेल या चलि एली? नहीं चलू हमरा ओया धऽ देब आबि के बन्हा लेब अहाँ, चलू ओही दके से त हमहूँ कहै छी ना। हाँ गे एकरा धऽ देबे उम्हर से चलि जेबै बहिन लग। देख लियौ कोन बात कहै छै, कोन खेला करै छै। पहिने एकरे जिद होय के चाही, हमर सबके ना, बाबू माई के जिद होय के चाही। हमर जिद कैला होतै? तू बहु के पूजा कर गा, सब चीज तोरा उहे हौ, बहिन सब ना हौ। की करू हे भगवान, 10 मिनट नहीं लगते, जाते बांध के चलि आते तब तोरा पहुंचा देतो। से नहीं जिद केने रहै छै, बड जिदा है, एक नंबर के ई जिदा आ कोने छै जिदा? तो हम बुलर गोरी है, उ कथी है रे, उ केना आते, उ घर के पावा सकै। कहै छी बात बुझ, ओकरा पुगा के उम्र से उम्र चलि जेबै। तो फोन क के कह दे ना नहीं हम की लागल। हां कह दे हमरा बहु कहिए नहीं जाए। हां नहीं जाबी जो कह दे। हां तो कह दे, कह दे फोन कर कह दे। हम से कहलिए नहीं जाए ला। देखै छी, देखै छी। हां देखै छी, देखै छी कहै छै हैं कनिको मन में सोचै छै जे जाए भाई बरस दिन के दिन है आ कहि दही फोन। रे लोक बातो बुझा के चाही ना, फोन करके कहि दो हटाबा नहीं जेबे ओए। ए चल से हम तोरा कले नहीं जाइला। आब कैला नीमन बनी छे बउआ। ए सुन ना, नहीं आता हूँ, जाए छो ससुराल, ले मतारी से बात कर।